का बेटी अरे तोरी के भैया कही का डोली जा जा नहीं रास अर्थी जा जा ससुरा से अर्थी जाइ छै। आपसे पहले पाइ नहि आबत तऽ हम अर्थी करियै आई भीख मंगा के बाप के नहीं प्यार हो से नहीं चुपचाप दहेज के पैसा फटफट के लसाई भी तब घर में गुजारा छौ दिन रात गार पड़ैत रहै छै, दिन रात गार पड़ैत रहै छै। जेना लागै छै कि सौंसे दुनिया सबसँ बड़का भाग हमरे जरल छै। की करबै, पढ़ै लए खोजलियै, माय बाप पढ़ेलकै नहि, कमे उमरमे बियाह कए देलकै। बियाह कए कऽ आब ओहिठिना कोनो चीज देलकै नहि। आब ओहि खातिर बुढ़बा बुढ़िया, बुढ़िया भी नहि, बुढ़बा भी नहि, दिन राति लड़ाइ, दिन राति झगड़ा, दिन राति गारि। कोनो चीज जेतै फेर हना नहि आले दंदना ले जेतै। ई जे छै कथी तो जे छै से साल नहि छौ देह में आँय? कोन लगै छै जेना 80 बरस के बुढ़िया है तऽ अथी टुघरैत रहै छै, भिन भिनाइत रहै छै। कथी करै छी गे, आँय? अङ्गना बाहरै छलियै। अंगना बाहरै छी। तू जे छै से लचना के बहू के कथी बतियेलियै ने, की कहली हँ? नहि किछु, हम गेलो ने छियै एको बेर ओकरा। नहि तू कहली हँ? आँय? आ ओ अधेर वाली के की कहली हँ? कहाँ किछु, हम अंगना से कखनो जेबे ने करै छियै। आ बेनीपट्टी वाली के? ओकरा तऽ चारि पाँच ना भए गेल, नहि भेटला। दैबा हो दैबा, सब मौगी अखन हमरा गलिए नहि रहे। जखन ओतऽ छाउर फेंक कऽ आबै छी तऽ सब गलिए आइए। लालमुनिया, अहाँ जे पुतहु के गंजन करै छियै तऽ की हेतै? ओकर बाप गछने रहै दहेज के रुपैआ आ नहि देतै तऽ की हेतै? नहीं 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 माई, नहीं कहली, किछो नहीं कहली, किछो नहीं कहली। ये माई, ये माई, ये माई नहीं कहली किछो। तोड़ के रखि दै छौ। ये माई नहीं किछो कहली। नहि तू कहली हँ, हँ? बिना जे छै सब पाते के गहन छै। जब तक तू कहली नहि तब तक ओनाही हमरा कहलकै। बिना गंदगिए के महक होइ छै। ना, हम ककरो ने कुछ अंगना तोड़ दै छौ तोरा। भाई काटनी तऽ नहि ककरो अंगना जाइ छी, नहि अथी जाइ छी। आइए हम बढ़िआँ से तोरा हम तोड़ कऽ तोड़ कऽ रहै छौ। बाहरे बाहरे। हमरा कथी तू पैर पकड़ै छै, आँय? ए, एना किया होइ छौ गई? एक रत्ती नहि समझ रहै छै। अरे ई पहिले बाप कहू। ई काय खट खट है, ई ओंघरा पोंघरी एना किया होइत रहै छै गई? केना नहि हेतै? उ जे ये तीन गो चारि गो मौगी सब सब हमरा जे छै साथी केने रहै। आ बेनीपट्टी वाली उ सब घिवाली सब हमरा गलिए ने रहै। पदुआ के माय आर सब कहे, आइए लालमुनिया, अहाँके बेटाके दहेज के पैसा नहिए देतै तऽ की हेतै? सएह के पुतहु हमरा सब बात कहलकै। ई मौगी दादी बनलै हन सबके। दहेज के पैसा देतै लेकिन तरीका से चल। गुहा गिजी होइ छौ तऽ सब देखै छौ। ओहि दुआरे दै छी हम फड़की अनलियै। हमरा ओ सोहना झुनझुनमा के है कि जे अहाँके घरवाली के मुँह देखै मे कोनो खर्चा के जरूरी नहि छै। हो दैबा, हो दैबा रे। हम बड़ कहलियै, चरखा ए, देखऽ। मार मत ठुनका के तोहर दांत अरे उखड़ जे के मर जाइ छौ से हुलकी मारि के एक बेर देखिए लै छौ तऽ। गोतर खसो, हमरा मुंह में की लागल छै पहिले तऽ देख। जे तोरे टटी बा एने एने ई टुनकी बा। पहिले ई नहि, दहेज के पैसा के बात होइ छै। हमरा मुंह में कथी छै? सोना सरफी बात लागल। ओहो तऽ ठीके ने कहलियै। नहि से तऽ मुँह तऽ सुन्दर छौ। अपन लोक के थोड़े अपन अपन नीक लगै छै, लेकिन सुन्दर छै किछु। नहि बाबा। अच्छा, आब ई बात फरिया। किछो बाजल छी महिना कहै छै माँ। ई पहिले एगो कह। चीज कहू। हमरा बुझा पड़ै दहेज के पैसा तोरा दलको, हमरा पॉकेट गरमा लेलियै ना, कतौ जाके जे छै से भगा देली की? है, एहनो कतौ भेलै है? अरे घर में कतबो छुपेबै तऽ छुपतै कोनो बात? दहेज के पैसा उड़ा देबै हम? दहेज देलको कहाँ? तऽ भेल नहि की? अखनो अखनो 2 लाख रुपया तऽ बाकिए छौ। तऽ से हम गेलियै एको बेर एकरा बाबा पर हम गेलियै हम? गई। हाँ? पहिले कही दै लए, कही जे नहि तऽ फोन कनिया कऽ बाप एगो के चीज कहते कहू। दै लए। हमर तऽ घर घिनाइते यऽ, एकर चिंता हिनका नहि छै। अरे किया ने बाप भाय कहै छथिन जे एहन तरहक काज किया केलकै, किया गछलकै, हमरा किया एहिठाम जे छै से मूड़ी गोतबाबै छै आ रोज ई डांग आ सोटा जे हमरा खुआबै छ? कहने हाँ? छलियै ओहि बीच फोन केलियै तऽ फेर दोसर बहिन के बियाह केलकै ने, ओकरे ओकरे ढेलमारा गोसाई बनि गेलखिन हे। ओ। मारि खा लै छथिन, अपना बाप के कहबे ने करै पहिले छथिन। सुनली हाँ? की कहलक? हाँ। जे दोसर बहिन के, हमरा छोटकी बहिन के बियाह भेलै, ओहिमे खर्चा। एकर मतलब उ मनसा समझी जे छै, उ टुनकी बा टट्टी बा बेटी के बियाह करौ, ई सब काम धंधा करै छै आ हमर पाइ देना में ओकरा आगि लगै छै। बाजार खसै के तोड़ के राखि छोड़ छोड़ दे। एखन बेसी नहि मारी, पहिने बातो कनि बुझाबी, बुझली ने? मारि पीट तऽ होइते छै, एहि दुआरे घिनाइ से होइए। सड़कक कातमे हमर अच्छा घर यऽ। एगो एगो काम कर, तरजू लऽ आउ लक्षणा दोकान सँ आ ओहि पर जे छै से जोखि कऽ किलो बटखरा पर जोखि जोखि कऽ मारबै रे टुनकी बा। तोरा जे तोरो लोल के तोड़ देबौ। मार बा। हमरा जादे सनकै भी तऽ एको रत्ती आब जवान छी जे हरदम एना एना चलबैत रहै छी बाप रे हाथ पैर। ठीक छै, हम एकरा बापे गाँव जाइ छी, बुझली ने? आ तहन जे छै से ओ अथी करबो, बुझली ने? आ कही चुपचाप जे छै से पैसा दे तऽ तोड़ देबै हम बढ़िया से। सुनो। फरका फरकी। ए, हे, हे, सुन ले। की करबै फरका फरकी लऽ? मारि खाय से बढ़िया ई छै जे ई जे छै से एक बेर नैहरे चलि जायत, बुझल की? नहि, कतऽ आ, से एहि हमर बाप के जे पैसा नहि छै, 9 लाख रुपया ऋण और लागल छै हमर बाप के। अरे बाप के लागल छै तऽ हिनका की चिंता छै? हिनका अपन घर देखनाइ छै। अपन अपन दुनिया देखनाइ छै ने। तोड़ के राखि दै छियै। बाप रे बाप, खैहर ठीके लगैया। ई जनानी खैहर छै। खैहर के रखे छै। ओना नहि समझे वाला छै। बैगन के भरता रहे तऽ आलू के सानर है, साइन दही आ ओहि के जे छै से समझते। ओना नहि समझे वाला छै, ओना नहि अरे समझ हे, रस्सी छोड़। आँय? एकरा रस्सी से बान्हि कऽ की बात है ओना नहि समझे वाला छै नून तेल से नहि समझत समझा समझा कऽ कहै छथिन हम बार बार कहै छियनि कहै छथिन जे बाप जे छै से एना कतऽ से देतै ओ ओहि घरके हुनका कोन चिन्ता छै हिनका अपना सासुरके बसैके चिन्ता छै ने पहिले कह बाप के तू कहबी कि नहि पैसा दैला हमर रुपैआ गछल 2 लाख छै बचल दहेज के ऊ कही दैला कहना आ प्लस जे छै एगो जे छै से गाड़ी छै फटफटिया से फटफटिया दैला कहना छलै कहलकै 2 साल के बाद दए देबै सबटा चुकता कए दू देबै। साल नहि, नहि, आब एते बेसी दिन नहि अथी हेतै हिनका हम नैहर पठेबनि बुझलखिन ने आ नैहर पठेलाके बाद ई नहि रहने छै हम हमर नहि, बाप नहि, हमर हमर पैर बाप छोड़ू। बड़ गरीब छै हमर बाप नहि, चुप नहि, कर आगे देखी तो नेटहा के मैया के मैया ओकरा जे बियाह भेलै हन ओहि छोरा के तकरा जे ससुरारि में देलखिन सामान सब सबटा ओहि गाड़ी पर पिकअप पर लादि कऽ आ सबटा घर ओकर भरल छै हमर आ घर में नटलै हन तऽ दूरा पर रखलकै हन हमर बाप पहिले कहने रहन अहाँ सब जे हमरा नहि छै ओते नहि दिए सकबै हमर बेटिए छै जैसे से अरे पहिने की कहने रहै? हम सब नहि दिलियै हैं हम सब नहि दिलियै हैं तहन तऽ हमरा बेटी के जे मंगनी में हिनकर बाप करा देते हम हिनका मंगनी में क्या लेतियै चुपचाप हाँ, हमरा लगलै तऽ हम नहि लेबै तोरा हम तोड़ कर रख देबै चुपचाप पहिले कह जे बाप के फोन कऽ के कही हमर गछल रुपैया दैला हमरा फटफटिया दैला अगर हमर बेटा के फटल कंठ दाबि कऽ तोरा हम मारि कर रख ठो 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 कनि बात के बुझेबो करी मारो पीट रे मर्दवा तू बुझा हम आबै छियौ, आ नहि बुझली ने? तऽ जे छै से तू कतऽ पहिले बुझा नहि तऽ तोरो एकरा साथ साथ गंजन अरे तऽ हम की बुझेबो ते तऽ मारबे केलही तऽ आब हमहूँ मारि पिटियै एकरा आइ जे छै से 1.5 साल भऽ गेलै हन आइ एते दिना रहै छै गछल रुपैआ जल्दी कही तऽ ओही रस्सी से सुन ने, हमरा जे सामान हमरा हेतै तऽ हमरा जे छै ने कनियो तरकारी पका के आबऽ दे हम एकरा बापे गाँव जेबो बुझली ने आ तकर बाद जे कहबी तू थाकि जेमे ने तऽ हमहूँ तरकारी जेबै। उरकारी नहि तऽ। पहिले चुपचाप कही जे छै से पहिले पूछी जे पहिले पैसा देतै ओहिके बाद तरकारी आबै सब आबि एक सए बेर कहबै, की की विचार छै छोड़ पहिले आँय? हमरो बेइज्जत करबाबै छै की बात सब बुझलखिन ने? तैयारी। जाइ छियै कदीमा बुआ के कहबै जे सामान नहि छै कनि हमरा सामान दिअ ए, सामान है ना सुनू सुनू यौ हम तऽ अहीँके खोजै छलहुँ आ दोकान पर जाइ छलहुँ अहाँ कतऽ आबि गेलियै से कहू हमरा सुनू सुनू कहै छियै ए, दोकान पर बैठने से हमरा काम चलते देखियौ 10 टा के उधारी देने छियै 10 टा ले ले ललका कान में तेल लगा सुति सुति यौ तऽ बेरियामे असोलती ने अखन तऽ दोकानके टाइम छै अहाँके तऽ जरूरी अखनी दोकान टाइम हमरा अखनिए जे टाइम ओसलै के केहन अखनिए बात छै करै छी केहन ने बात करबै टका ओहो दिना 500 टका भए गेलै गेलियै तऽ जाउ काल्हि आब आ काल्हि गेलियै तऽ परसू आब ए एना नहि दोकानदारी चलै छै सुनू, एगो जेना चीज। अहाँ करै छियै हमरा बुझाइए अहाँ कनिया के बैसा देलियै हन आ तहन की कहै छै अहाँ अपने एली हन बुझलियै हम जाइ छी हम अहाँके कनिया के पैसा देलियै मजबूर में जे दोकान के सामान दे देलियै तऽ सबके दरबारी कने घुरे छियै आ कनिया के ओ दोकान पर बैसेलियै ये अहीं सब नहि तऽ बैसेलियै हन ने कनिया के तऽ अहीं सब जहत की भेलै एहिमे पाइ हम दऽ देब कि बुढ़ा लेब अहाँ ओते हमरा भाषण सुनबै छी सब बुढ़ेबै कहिया आइ दै छियै काल्हि दै छियै तऽ बुढ़ने छै जब दोकान में सामान रहतै तखने ने अहाँ लेबै आ जब सामान नहि रहतै तऽ की लेबै सुनू पहिले जाहि दिन अहाँके 10,000 रुपैआ लऽ कऽ देली ताहि दिन नहि बुढ़ेलियै आइ अहाँके 1-2 हजार रुपैआ बुढ़ा लेब हम दै रहियै लै रहियै एहि बीच में 6-6 महीना दोकान छोड़ि दै छियै 10-10 दिना दोकान छोड़ि छियै दोसर दोकान से सामान खाइ छियै मगर हमरा दोकान नहि जाइ छियै अहाँके आइ खाइ छी तऽ अल्लू के फाक से पहिले उधारी हमरा दोकान आ नगद दोसर के दोकान सुनू एगो चीज हैं? चश्मा अहाँ लगा लिअ फालतू बात नहि बाजल करू हम नहि ककरो दुकान जाइ छी अहाँके के कहलक दुकान हमरे कहलकै ने ओकर के तऽ कहलक ने कहलक खपरी से चान के तोड़ बेनी पेटी वाली कहलकै उजा रहलै ओकरा बेनी पट्टी तऽ बेनी पट्टी वाली कहलक ने तऽ बेनी पट्टी वाली अहाँके पाइ देत भाषण नहि कयल आ करू खेलियै अहाँ दे दू ओ तऽ ओहन बात अहाँके कर्जा सुनू ने, खेलियै उ अहाँ बेनी पट्टी वाली के बात उड़ै छी कि हमरा बात पर अहाँ उड़ै छी अहाँ बाप अहाँ टका नहि दै छी तऽ केना अहाँके बात पर उड़ायब? अहाँ हमरा ओते गप के छोड़ दियौ हमरा रुपया दऽ दियौ हम दोकान में सामान लाबबै हमरा एना बोलबै आ दोसर के बात पर उड़बै तऽ एकटा छिद्दी पैसा नहि देब हम छिद्दी पैसा नहि नहि देबै देब छिद्दी पैसा ई खा अहाँके लेलियै जे करे के हुए से अहाँ कऽ लिअ जे बौआ समाज एहन कमाइ दिन सब नहि करबै मेहमान ओहिना दुआर पर बैसल रहत आ हमर दोकान बंद कऽ देबै अच्छा तऽ बंद जायब ने कऽ दियौ, बेटर दऽ कऽ अहाँ नहि देबै फेर तऽ जा। एक द्वारा बंद छै से अस्सर द्वारा फेर खुजल आइ ने छै। ठकने घुरबै तऽ के देत? ठकने घुरबै के? पाँच दिन आइ दोकान, अहाँ से पाँच दिन कम आबै मे, दोकान। अहाँ से कम मे लाज तऽ हेबे पाँच नहि दिन आइ करत। दोकान आइ दिन सब एहन बार बाला के नहि देबै सामान पति महे मेहमान ओहिना जायत हम सामान नहि दऽ कहला सकै छी से हैं? कहला से। चोरी करवा देब दुकान में कटघरा चोरी तोड़वा दोकान देब। दोकाने में सुतै छियै के? जे दोकान देलकै दोकान में बड़का ने सुतै छी तऽ तोहर दिन दोकान में। जे दोकान बुझलियै देने ने? छै ओ ओते सामरथ के दोकान लेने छै तोहर खाना दिन नहि रे बाप की करबै जाइ छियै अङ्गना घरमे काज काम करि लेबै ए एना सुनू ललमुनिया काकी की भेल कनी बाप रे बाप एते जे भागल घुरै छियै आँय चुपे चुपे चोरी चोरी लागै छै कि अहाँके बारेमे कोइ नहि जानैया मगर कथी केलहुँ हे अहाँके घरमे कोनो सीन आ डकैती चोरी केलहुँ नी केना बजै छै गे मिरचैया वाली ई बताबू तऽ हमर साउस नहि छै की भेल? सिरसिया वाली के साउस नहि छै गाम घरमे आओर कोनो साउस नहि छै कथी अहीं टा भेलै? एकटा सास छियै की भेल बतेबे तब तऽ। की हेतै, पुतोहके जे एना गज्जन करै छियै, मारै छियै, आँय, आ अगर पुतोह अहाँके उल्टा के मारत आ जे काम अहाँ पुतोहके संग करै छियै वएह काम पुतोह करत, झोटा पकड़ि कऽ लसारि देत, तब अहाँके केहन इज्जत रहत, मान मर्यादा कतऽ रहत? हमरा बुझाइ पड़ैया उ जनमलबा डाही हमर पुतोह अहूँके खिस्सा कहि देलक। हमरा देखियौ, हमरा उ कोइ कुछो नहि कहलक यऽ। पूरा गाम मोहल्लामे हल्ला यऽ जे अहाँ दहेज खातिर गज्जन करै छियै, पैसा खातिर। अहाँ तऽ अहाँके घरोवला बुढ़वा जे यऽ ओहो मारैया, ओहो पीटैया। आँय, ई कोनो ई पहिले कहू केना ने गंजन करतै? आइ 2 लाख रुपैआ भिख मंगा एखन तक जे छै से नहि देलक हन। फटफटिया जे छै से गछल से नहि एखन तक देलकै। तऽ अहाँ जे छै बड़ हेमदर्दी देखै छियै ने। मतलब दहेज के खातिर आ गाड़ी के खातिर, सामान के खातिर ओकर बेटी के, लोक के बेटी के मारि देबै? केना ने मारबै? अगर हेमदर्दी देखबै तऽ अहाँ अपना सैं के कहियो हमरा दऽ देतै। सैं के बात नहि, अहाँ अगर भगवान देने अहाँके बेटा के सुख शांति कमबैया, सब कुछ करैया, तऽ कीन लेत बेटा अहाँके। दुआ करू जे हमर बेटा लाखो बरस जिए। ओहो, यानी कि अहाँ के जे छै से सैं के अहाँ के my बाप जे ओते सबटा देलक ने दहेज आ सब चीज, तऽ चुपे चुप कोई ने जाने। चुपे चुप के बात ने ने सुनू। अगर जकरा जुड़े छै जते ओते दै छै, जकरा जुड़े नहि छै नहि दै छै। ठीक छै, ई जे गलत काम करै छियै ने, मार चुपचाप रहो। कोनो जनमल बा ढाई कोनो टटीबा से हमरा घर के खिस्सा करतै, किया गारि दै छियै? हम काटि लेबै। जी पकड़ के गारि देतै। काल्हि के अहाँ एना करै छियै, काल्हि के हमर साउस करऽ लागतै, दोसर के साउस करऽ लागतै, तेसर के साउस करऽ लागतै। उ जे करतै, जे जे साउस माय करै छै से जायज करै छै। साउस माय जे करै छै जायज नहि करै छै। ई बात जे कहै छै कनिया, मानि लिअ आइ जे छै से उ दहेज के पैसा फटफटिया लै छै, दहेज के बुढ़बा बुढ़िया मरि जेतै तऽ नहि ने फुलबरिया अहाँ सब तऽ भीख मंगा छियै, तऽ ओकरे बेटी के ने काम दोसर के घर से भीख मांगै छियै। हाय खबरदार, हां खबरदार। कथी लोल पकड़ के हम तोड़ लोल पकड़ के उंगली ने देखाबू, उंगली तोड़। हमरा सने के पुतोह रहती है ना तो छोटा पकड़ के मार देती, बुझलियै? गई में हमरा हाथ माथा करै छियै। कान पकड़ के तोड़, कान पकड़ के हमरा तोड़बै की छियै? अपन पुतोह समझ लेलियै या सैडाही सैडाही अपने छै भाई, अपना से पूछैया बुढ़वा, बुढ़वा के पूछैया, बुढ़िया के ओनाही बुढ़ भऽ गेलै लागै छै। अगर ओनाही जे छै से अपना से पर छै, तोरा के ले जरै छौ तोरा बुढ़िया रे देखै नै छी? रुपया तऽ छेबे नै करै जो एक मांग कथी के तेल, एक मांग सिंदूर। हां, की करै छै नै करै छै सास हमर, हम नै जानै छियै। डाही सब तैने हमरा घर अपने अपना से के मुंह ला तोरा बेटा भाई डाही तोरा बाप के, तोरा अपना बाप बेटा के मुंह हट दो। गइया गइया गइ भाई डाही के तोरा हम नै पटक देबो, ठोक पकड़ के दब देबो हम। कि अपन अपन पुतोह समझलिया? कथी होइ छै गे? अपन पुतोह समझलिया? डाही तैने तू बंद हमरा पुतोह के बारे में गे, सही के बारे में तोड़ देबो अत्तर के तेर गत्तर तोड़, हम तोड़ देबो, तोड़ दै छौ, तोड़ देबो, तोड़ देबो। साइ डाही तैने भाई डाही हमरा घर हमरा सब भेल जान मुखिया कथी? हां, मुखिया न छियै। हां, पंचायती करबो, तोरा पर केस करबो। सुन ने, जाइ छौ तोरा ससुर के, तोरा से ससुर बाप से तोरा ससुर तोरा जाइ छौ भेंट की तऽ की करतौ? एहिसँ बढ़िआँ जे छै से एहि दुनिया चलिए जेतै। हरदम ढेका तेका खोलि की दियौ वाला धोती देखै छियै? सुधबा बुधबा के बेटा दूगो खरवनमा जे छै, ई 4 गो हमर ढेका हरदम खोलि दैयौ। ओकरा घरमे जाइ छियै मै आ कहलियै, अच्छा ढका तऽ खोलि देलक। कहलियै पुतोह के जे एहन के मारै पीटै छ आ बुढ़वा बुढ़िया दुनू दहेज के लिए, ई नीक बात छियै? है, दहेज के लिए नहि नीक बात छियै तऽ तहन तऽ तू जे छै से हमरा बेटीके तू सब समाजमे करबा दैतहक ने मंगनी। हमरा बेटीमे एको गो पैसा छोड़लकै? विवाह भेलै आ जेना लगलै जे एहिसँ सबटा ओकर जे छै घर हमरा समझि कऽ चलै छै, सब राजपाट चलै छै। दौड़ बरहा करिते अकछ भए कऽ अपन बाड़ी जे छै हम से बेच कऽ देलियै। बता दै छै चाचा, सब इंसान सब रंग के छै, सब इंसान सब रंग के छै। कोइ दए देलकै तोरा रह तऽ तू ओकरा दए देलह, आ ओहि बेचाराके गरीब छै, गरीब से वही दिनमे सोचतियै जे हम पुतोहु सुन्दर लेब तऽ पैसा नहि लेब, तऽ तू पुतोहु सुन्दर लए लेलह आ पैसा अगर कुछ रहिए गेलै कते हो दालि कते रहलै घी में। गरीब छै, 10,000 20,000 1 लाख 1.5 लाख कोनो टका छै? एक नंबर के खेलक्कर आ ठग छै। अपन मुट्ठी गरम करने रहता आ दोसर दिस बगला दिस एना के तकैत रहता। ओकरा खूब पैसा छै। पुतोहु सुन्दर छ, घर में पुतोहु के राख, अपना देख काम कार्य कर। पैसा आयल अब काल्हि उड़ि जेतऽ, मगर पुतोहु उड़तऽ जिंदगी भरि के लिए पुतोहु रहतऽ। बात 10-5 हजार के नहि छै, 2 लाख हमर टका रखने यऽ आ कए बेर ई गेलै तऽ ठीक भेल, एहि बेर जेबै बाबू तऽ बाबूके हम कहबै एना करबै आ ई खेल खेलाइत रहै छथिन हमर पुतोहु। हे, एहिमे सबसँ बेसी जे छै से हमर पुतोहुए के अथी छै, नस्तर छै। ओ बता दै छै पुतोहु के छै, पुतोहु तोहर देख रहले घर के स्थिति जे हमरा बाप के कर्जा छेबे केले, बेटी के बियाह करे में बहुत टेंशन छै, तोरा रहत तऽ तू दए देलह। ओ गरीब लोग कते से जुड़ि तोरा हम एगो बात कहै छियह, तू जे हम जे डूबऽ लगबै तऽ पहिने अपन जान तू बचेबहक ने पोखरिमे हो। हँ, तऽ कहैके मतलब जे ई पहिने अपन घर बसेतै ने, एकरा की लेनाइ देनाइ छै बाप तापसँ? जे एहि बातके जे हमर बाप गरीब या फलाँ ई सबटा ढोंग पतरा छियै हमर पुतोह मारि खा के रहि जेतऽ लेकिन चाहै नहि छै जे हमर बाप देखै के छै पैसा जा दिया तोरा बुझलह ने? पैसे छ ने पुतोह के देब ह पैसे तू लिह नहि तऽ एहिबेर हम नहि तोरा से नहि पठेलियै हँ, सकब हँ। खाय वाला नहि छी दाइ गे दाइ ई जनमल बा डाही जे छै मिरचैया वाली सब मारि खियलक हन कतऽ गेली गई भाई काटनी गई गई ने आता निकाल ता पहिले तू निकाल पहिले निकाल पहिले आय तो अजे तू की कहली हँ की कहली हन मिरचैया वाली के जे हमरा जे छै से उठा उठा पटक लग जना ही उठा उठा ना उठा उठा ना पटक लग तरह किछु तोड़ कहने छी ककरो ने किछु नहीं कुछो कहली हन हम अंगना से निकलले ने छियै एको बेर ओनाही हमरा जे छै से मौगी ओते हमरा बेज्जत कहलक हन ओनाही हमरा केलक हन। जल्दी बता नहि तऽ आइ हम तोरा हम तोड़ि कऽ राखि देबो तोरा जे छै से कहने छियै हम एको बेर अंगना से निकलल छियै घरे में तू जे बाप के फोन कऽ के कहती रहे जे 2 लाख रुपैआ हमर देला फटफटिया देला तऽ तऽ काने कान बिरनी बान पूरा गाँव नहि ने होते रहे हाँ बता जल्दी भाई कटनी आइ तोरा हम छोड़बो ने रुक ने बांस रहते ने बसली बनते ई भैया डा ने पहिले बेर धर माथा माथा धर जते कहै छौ नहि जेबै हमरा माय एक बेर ने कहि सकै हमर छै बाबू खाइयो ने जुड़ से कहाँ नहि जेबै भिख मंगा के खाय ला ने जुड़ै छै तऽ बेटी के जन बेटी जनमेलकै तऽ किया नहि जे से बियाह फकट के ताकै छै फ्री के चाहै छलै जे हम कर्जा लागल छै। जुल्फी वाला बर आ जे छै से ई अथी अल्बेस्टर वाला घर हम पाबि लिए जल्दी उठ उठ जल्दी तोरा कहै छौ जतेक धर तार उठा उठा पटकबो चुप कर तू तू केना ने जेबही केना जेबही जे कोना के बेटी भाग हमरा घर से हाँ? तोरा हम छो जतरी कहै छौ ततरी बात सुन नहि तऽ तोड़ि कऽ हम राखि देबो बढ़िआँ से बान्हि कऽ फसरी लटका कऽ तै मारि देबो आ तरहरा खुल कऽ गाड़ि देबो कोइ नहि जानतै। मारि दिया हम एहिठाम मरि जेबै से नैहरा नहि जेबै हमर माय कहने छलै तो जतबे कहै तू गली गली तू हाँ गली तू एतऽ से गे गली एतऽ से पूरा जे छै से बुझे चमड़ा से फाड़ि कऽ राखि देबो तऽ भाग एतऽ से करै छै बढ़िआँ काज करै छै हमर माय कहने बुझलियै कि छलै नहि? एक बार ने अथी समझ अरे, केना आने? जानै छियै ए, सुनऽ बा। आ चौरी सब आबै छै मिरचैया वाली की कैलक हन हमरा उठा उठा पटकलक हन कहै छै कि जे हम तोरा जे केस कर देबो पुलिस लग अइबो तू किया जे छै से ओकरा मारै छी चाय के दुकान पर जाइ छी ओतऽ चर चर्चा उठि जाइए जाइते देरी उम्हर लोक बाजऽ लगैए जे हिया पुतोह पिटना अयलौ आँय कहै के मतलब सबटा इएह ने करबै छै जहन हम कहने रहियै नैहर जाइ लए आ तखन मारि खा खा लैए आ गब्दी मारि कऽ एहिठाम बैस रहै छौ ओना आ से जाइ हेतै नहि छौ। बैग उठा बैग एकरा कही लऽ कऽ जल्दी उठ उठ दाइ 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 उठ जल्दी उठ उठ जल्दी नहि हमरा बाप पकड़ के लिया जेना होतै ना हट निका निका पहिने उठ पहिले उठ जा जा नहि उठ एतऽ से हाँ बाप के कहिया थे जे हमर पैसा नहीं लो कहै छौ हमर हम सबे गिनती केलियै चल उठ उठ एतऽ से दही ने ने गई बाँस रहते रे बसली बात कोई जानवर डाही से हमरा की कहते तू लगे छौ फूल से पूजा करै छी दही ने दस सटका नहीं नहीं है प्यार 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 पता लाश नहीं हेतै चलो तू जात नहीं यार चुप हमरा कर दो यहाँ से चौक बाप पर का जा पैसा कर दे से टेम्पू हाँ। पकड़ा दे भाग की हम भाग तो हमर छोड़ ली छोड़ ली छोड़ ली भाग मार लगे जा हाँ लगे भाग हाँ कबार बोलो लगे भाग कबार बोलो चलो हम दिया दैयो अबै छी हम अरिया दै छियै लेकिन जाओ।